आशा की ज्योत में हम अहाँक फेर स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल अभिवादन के स्वीकार करू। हमर विश्वास अछि कि अहाँ सब खूब नीकसँ होयब आ परमेश्वरक वचन खूब नीकसँ सुनैत होयब। एहि अध्याय में हमरा लोकनि जाहि बातक ऊपर विचार करब तकरा हम एक एक कऽ कऽ शुरू में बता दैत छी, तकरा बाद विस्तार रूपे हमरा लोकनि बढ़ब। प्रभु यीशु मसीह स्वयं के सार्वजनिक रूपे अपन राष्ट्रक सन्मुख मसीह के रूप में प्रकट करैत छथि। प्रभु यीशु मसीह वृक्षक ऊपर अपन इजोत प्रकट करैत छथि। प्रभु यीशु मसीह मंदिरक शुद्ध करैत छथि। तेसर बात आ चारिम बात भेल प्रभु यीशु मसीह प्रार्थनाक विषय में बता रहल छथि। प्रभु यीशु मसीह धार्मिक नेता लोकक संग वाद विवाद करैत छथि। यैह बातक ऊपर हमरा लोकनि विशेष रूपे आजुक दिन चर्चा करब। एहिसँ पहिने कि आगाँ बढ़ी, आउ एकटा प्रार्थना कऽ ली। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिनीके अहाँ विशेष रूपे प्रभु आशीषित करू, जाहिसँ प्रभु जी अहाँके वचनक बुझैमे ओ सब सफल भऽ सकथि आ प्रभु जी अहाँसँ प्रेम सेहो कऽ सकथि। प्रभु जी आजुक वचनक माध्यमसँ हुनका जीवनमे प्रभु अहाँ काज करू, यैह प्रभु हमर निवेदन अछि। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन हमर भाई बहिन, हम विश्वास करैत छी जे अहाँ सब तैयार होयब। पवित्र पोथीके अहाँ खोलि लिअ 11 अध्यायके। हमरा लोकनि अखन मरकुसक रचल सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छी। एहि अध्यायमे जे किछु विशिष्ट बात छल तकरा तऽ हम अहाँके आरम्भेमे बता चुकलहुँ हेँ। अब हमरा लोकनि ओहि बातक ऊपर एहिठाम वर्णन करब, मनन करब। यरूशलेमक आगमन एहि बातक वृत्तांत बता रहल अछि कि प्रभु यीशु मसीह जानि बुझि कऽ हुनका मालूम रहनि, एहिक बादो ओ यरूशलेम आबि रहल छथि। किएक तऽ पिताक जे आज्ञा रहनि कि हमर पूत सम्पूर्ण संसारक पापक क्षमाक लेल अपन प्राण देताह, एहि बातक एहिठाम पुष्टि भऽ रहल अछि। एहि बातक एहिठाम स्वागत ओ कऽ रहल छथिन के तऽ स्वयं पिता परमेश्वर अपन पूत प्रभु यीशु मसीह। एहि बातक के बुझि सकैत छथि जे आत्मिक रूपे प्रभु यीशु मसीहके चिन्हैत छथिन। बहुत केओ प्रभु यीशु मसीहक नाम सुनने छथि, भऽ सकैए अहूँ सुनने होयब, मुदा ओ के छथि आजुक दिन धरि जँ अहाँ नहि जानैत छी तऽ अहाँ जानू। प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिके सृष्टिकर्ता छथि आ जतेक वस्तु एहि संसारमे बनाओल गेल छनि हुनके कारणे बनल अछि। यैह मात्र दूटा कारण जँ अहाँ जानि जायब कि ओ के छथि तऽ प्रभु यीशु मसीहक संग अहाँ नेह बढ़ा सकलहुँ हेँ। आ ओ रवि दिन घुरि कऽ चलि जाइत अछि आ मन्दिर साफ करैत छथि आ तहन ओ सोम दिन घुरि कऽ आबैत छथि और नगरीके देख कऽ कानैत छथि। हमर विचारमे प्रभु यीशु मसीह यरूशलेममे प्रवेश विभिन्न बातक बता रहल छथिन। यरूशलेममे प्रवेश हुनक एहि बातक बता रहल छथि कि हुनका मालूम रहनि कि एहि नगरीके केओ खत्म कऽ देतिक। आ दोसर बात हुनका मालूम रहनि कि एहिठामक लोग एकटा बहुत बड़का पाप करऽवला छथि, सेहो हुनका मालूम रहनि। एहिके बादो ओ यरूशलेममे प्रवेश कऽ रहल छथि। जहन ओ यरूशलेम लग जैतून पहाड़ पर बतगबै और बैतनिया गामक लग अयलाह, तहन यीशु अपन चेला में सँ दूटा के भेजलनि और हुनका सँ ई कहलनि। एहि बातक अहाँ एक पद में देख रहल छी। पछिला किछु अध्याय में हमरा सब देखलहुँ हेँ जे प्रभु यीशु मसीह शनैः शनैः यरूशलेमक दिस बढ़ि रहल छथि। एहिठाम जे भौगोलिक दृष्टिकोण देवल गेल छैक, एहिठाम जे भौगोलिक परिदृश्यक बतायल गेल छैक ओ बड नीक थिक, मुदा जे घटना हुअवला छै से ठीक नहि अछि। जँ आत्मिक रूपे हमरा लोकनि एहि बातक देखी तऽ हम कहब जे घटना घटऽवला अछि ओ बड नीक अछि। मानि लियौ जँ ई घटना नहि घटतियैक तऽ मनुख जाति कोना कऽ अपन उद्धारक प्राप्त करतियैक। सर्वशक्तिमान परमेश्वर मनुख जातिक रूप धारण कऽ लेलखिन, यीशु मसीहक रूपमे हमरा सभक बीच उपस्थित भऽ गेलखिन आ हमरा सभक सभटा पाप कुकर्म अपना ऊपर उठा लेलखिन आ पापी बनि कऽ अपन प्राण दऽ देलखिन, जाहिसँ मनुख जातिके त्राण भेटनि। हमर भाय बहिन, सुनैमे तऽ ई बात बड्ड छोट लागैत अछि, मुदा कनेक अहाँ हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौ कि ई बात कतेक गम्भीर अछि। हमरा लोकनि तरह तरहक कारणे, सामाजिक कारणे, गामक कारणे, परिवारक कारणे प्रभुके मानैके लेल तैयार नहि होइत छी। मुदा कनेक हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौ प्रभु अहाँसँ की कहैत छथि। ओ कहैत छथि कि यौ हमर धियापुता, अहाँ तऽ हमरे झुण्डक भेड़ा थिकहुँ हेँ, अहाँ हरा गेल छी, हम अहाँके शोर पारि कऽ बजा रहल छी, हमरा लग चलि आउ। एहि बातक श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ एहि पोथीमे, एहि अध्यायमे बता रहल छथि। अब प्रभु अपन दू मनुखके निर्देशन दऽ कऽ ओहिठाम पठा देलखिन, अपन सन्मुखक गाममे जाउ, ओहि गाममे पहुँचतैये एकटा गदहीक बच्चा जकरा ऊपर केओ आजुक दिन धरि नहि चढ़ल छनि, तकरा अहाँ खोलि कऽ लऽ आनू। जँ केओ अहाँसँ पूछत कि अहाँ की कऽ रहल छी, तऽ अहाँ कहबनि प्रभुके एकर प्रयोजन छनि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन तैयारी कऽ रहल छथि। अब देखियौ, एहि तैयारीके अहाँ इहो बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अपना प्राण देबाक तैयारीमे लागल छथि। मुदा ओ कतेक धूमधामसँ यरूशलेममे प्रवेश करैत छथि, एहिठाम एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी। अर्थात अपन मृत्युसँ पहिने खूब धूमधामसँ ओ यरूशलेममे प्रवेश कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दियौ, किएक तऽ हमरा लोकनि जे अध्ययन कऽ रहल छी तहने हमरा सबके फायदा हैत कि प्रभु यीशु मसीह देखियौ कोना कऽ एहिठाम यरूशलेममे प्रवेश कऽ रहल छथि। एहि बातक योजना बहुत पूर्वे कालसँ पिता परमेश्वर बना कऽ राखि देने रहथिन जे हमर एकलौता पुत कोना कऽ मनुख जातिक लेल अपन प्राणक दऽ देत। तहन देखियौ, हुनक पूत एतेक नीक रहनि कि जेना जेना पिता हुनकासँ कहने छलखिन वा कहैत गेलनि, ओ करैत गेलाह। की अहाँ एहि तरहक पूत छी? की अहाँक मोन एहि तरहक अछि? तहन ई तऽ अहाँक ऊपर अछि, हम अहाँसँ किछु नहि बाजि सकलहुँ हेँ वा हमर ई अधिकारो नहि अछि। ओ गाम पर गेलाह, ओ गदहीक बच्चाके बाहर दुआरि पर बान्हल देखलखिन। ओ हुनका खोलऽ लागलखिन। किछु लोग ओहिठाम ठाढ़ रहथि। ओहिमे सँ केओ कहलनि, की अहाँ सब की कहि रहल छी यौ? गदहीक बच्चाके अहाँ सब किया खोलि रहल छी? जेना प्रभु यीशु हुनका बतौने रहथि, ओहि तरह ओ जवाब देलखिन कि प्रभुके एकर प्रयोजन छनि। तहन ओ सब किछु नहि बजलाह। देखियौ, प्रभुके बातके मालूम छनि। एहि वचनसँ हमरा लोकनि एकटा बातक सीख रहल छी कि भविष्यमे की होबयवला छैक वा हेतैक, एहि सबटा बातक ज्ञान प्रभुके बहुत पहिनहिएसँ छनि। ओ सब की पूछताह, एहि बातक प्रभु पहिनहिएसँ जानि रहल छथिन। सर्वज्ञ परमेश्वर, सर्वज्ञानी परमेश्वर एहिठाम प्रयुक्त भऽ रहल छथि। श्रीमान मरकुस कोनो बातक लाइ लपटा कऽ नहि, मुदा बड स्पष्ट ढंगसँ एहि बातक हमरा सबके बता रहल छथिन। तैं पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि मरकुस महान सुसमाचारक रचना कयने छथिन आ एहन सुसमाचार जे मनुख जातिक हृदयक छेदैत अछि। ओ कोनो बातक लाइ लपटा कऽ नहि, घुरा फिरा कऽ नहि, मुदा खोलि कऽ सबटा बातक बतौने छथि। धधकल आगि जकाँ ओ सुसमाचारक हमरा सभक सामनामे राखने छथिन, जाहिसँ जे केओ एहि सुसमाचारक सुनतै हुनका हृदयमे परमेश्वरक प्रेमक आगि धधकनाइ आरम्भ भऽ जेतैक। एहि बातक अहाँ 7 पदसँ लऽ कऽ आ 9 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि हमर भाय बहिन, तऽ एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकैत छी, एहिमे सन्देह नहि थिक। किएक तऽ जे किछु हमरा लोकनि सीख रहल छी पवित्र पोथीसँ अछि। हम अपना मोनसँ किछो अहाँके नहि बता रहल छी, किएक तऽ हम एतेक पैघ लोक नहि थिकहुँ हेँ। अहीँक बीचक मध्यक लोक एहि बातक अहाँके बता रहल छथि, अहीँक भाषामे बता रहल छथि, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक विशेष रूपेँ प्रभावकारी ढंगसँ सीख सकी। यह श्रीमान मरकुसक सेहो मनसा रहनि कि हुनक भाय आ हुनक बहिन रोमी लोक जे छलाह एहि बातक खूब नीकसँ सीखैक। मुदा फरीसी आ धर्मवृद्ध सब एहि बातक होइत देखैत हुनका नीक नहि लागैत रहनि। जेना हमरा सब गामो देखै छी कि बहुत केओ एहन छथि जे केकरो बढ़ोतरीके देख कऽ सोचै छथिन कि यौ ई कोना कऽ बढ़ि गेल, ई कतऽ चलि गेल, कतऽ छलाह, ई तऽ बड्ड छोक मनुष्य छथि, ई कोना कतेक पैघ भऽ गेला। ई सबटा बात हुनका मोनमे आबैत छनि। ई कोना कऽ आबैत अछि, कतऽसँ आबैत अछि, की अहाँ जनैत छी? एहि तरहक बात एहि तरहक मनुखक हृदयमे शैतानक दिससँ आबैत अछि। शैतान एहन शक्ति अछि जे सदिखन परमेश्वरक विरुद्धमे काज करैत रहैत अछि। शैतान कोनो भूत प्रेत नहि थिकाह। बहुत केओ एहि बातक बुझैत छथि कि शैतान भूत प्रेत छथि, से बात नहि। शैतान परमेश्वरक विरुद्धमे काज करैवला एकटा बड्ड शक्तिशाली लोक छथि। हुनक झुंड एहि बातमे लागल रहैत छथिन जे मनुखक काज शैतानक रहैक, परमेश्वरक नहि रहैक। एहि द्वारा ओ मनुख जातिके एम्हर उम्हर करैत रहैत छथि। तहन हमरा सभक कोशिश अछि कि हमरा लोकनि एम्हर उम्हर नहि जाय, मुदा परमेश्वरक वचन जे कहैत अछि ओते हमरा लोकनि अटकल रही। तैं ओ अपन 12 प्रेरितक लऽ कऽ हुनका संगे बेतनिया गाम पर चलि गेलाह। देखियौ, प्रभु यीशु मसीह अब शनै शनै यरूशलेमक दिस जा रहल छथि। प्रभु यीशु मसीह के यात्रा के अहाँ कनिक देखियौ कि कोना कुछ प्राण देबाक लेल, अपन जिंदगी के खत्म करबाक लेल यरूशलेमक दिस बढ़ि रहल छथि। एहिठाम दूटा बात बड़ रुचिकर अछि, ओ थिक पिता परमेश्वरक महानता आ एहूसँ बढ़ि कऽ हम कहब हुनक दयालुता। ओ मनुखके देख कऽ एतेक विचलित भऽ गेल छथि, ओ सोचै छथिन कि हमर लोकसभ तऽ पापमे गड़ल अछि, ई सब नरक जा रहल अछि, किएक नहि हम जल्दीसँ जल्दी अपन प्राण दऽ कऽ हिनका सबके बचा लियनि। की ई बातक अहाँ बुझैत छी? मुदा श्रीमान मरकुस एहि बातक बुझि कऽ हमरा सबके बता रहल छथि। श्रीमान मरकुस एहि बातक एहि तरह बताबैत छथि कि जे केओ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छथिन ओ महान छथि। आ फेर ओ यरूशलेम अयलाह और यीशु मंदिरमे गेलाह। ओतऽ जे व्यवसायी लोकनि लेनदेन करैत रहत ओहि सभक यीशु बाहर निकालि देलखिन। प्रभु यीशु सर्राफाक पीड़ाके और कबूतरक बेचऽवलाके चौकीके उलटि देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका कनिक तकलीफ भेलनि, कनि मनि तामस आबि गेलनि। यह एकटा एहन जगह अछि, पृष्ठभूमि अछि, जतऽ हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके कनिक तामस आबि गेलनि। हमर भाय बहिन, तामस मनुख जातिक लेल नीक वस्तु नहि थिक। जँ अहाँ तामस करैवला लोक छी तऽ हम कहब परमेश्वरक वचनक अहाँ नीकसँ नहि बुझि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौक। प्राण के रक्षा करैया जे प्रभु यीशु मसीह छथि, की हुनका लग अहाँ नहि एबै? जे शोर पारि कऽ अहाँके बजा रहल छथि, की अहाँ हुनका नहि चिन्हबनि? जे प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, की हुनकासँ अहाँ प्रेम नहि राखब? देखियौ, कोनो मनुखके जँ कोनो पैघ मनुख प्रेम करैत अछि, ओ सब ठाम जाकऽ बाजैत छथिन कि देखियौ, अमुक आदमी हमरा एतेक आदर महिमा देलक। मुदा जहन प्रभु स्वयं अहाँके आदर दऽ रहल छथि तऽ की अहाँ हुनक आदरक अधलाह वस्तु बुझैत छी? ई सबटा बातक श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ अपन पोथीमे अभिव्यक्त कऽ रहल छथि। 11 अध्यायमे हमरा लोकनि देख रहल छी कि कतेक धूमधामक साथ प्रभु यीशु मसीह अपन प्राण देबाक लेल यरूशलेममे प्रवेश कऽ रहल छथिन। जँ अहाँके मोनमे एहि तरहक विचार अछि तऽ अहाँ अखने प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करू। सार्वजनिक रूपे अहाँ कहू कि हम प्रभुक लोक छी आ हम हुनका छोड़ि कऽ दोसरा केकरो नहि मानैत छी। ई बातक सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ प्रभु की वाणी अछि, हम कोनो अपना दिससँ अहाँके नहि बता रहल छी। लोक सब एहि बातक कनि घुरा फुरा कऽ बुझैत छथि आ एहि बातक गलत अर्थ लगाबैत छथिन। हम ओहि भाय बहिनीक लेल प्रार्थना करैत छी कि अहाँ एहि तरह काज नहि करू, किएक तऽ प्रभुक दृष्टिमे ई नीक नहि थिक। अहाँ प्रभुक दृष्टिमे किएक खसि पड़ल छी? भिनसरमे यीशु और हुनक शिष्य ओहिठाम जा रहल छलाह, तहन ओ ओहि अंजीरक वृक्षक जे जड़ ओहिठाम सुखल रहैक देखलथि। पतरसक प्रभु यीशु मसीहक बातक स्मरण भेलनि। ओ यीशुके कहलनि, हे रब्बी, देखियौ, ओ अंजीरक वृक्ष जेकरा अहाँ साप देने रहौं सूखि गेलैक। एहि बातक अहाँ 20 आ 21 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम एकटा बात हमरा लोकनि आर देखैत छी। वृक्ष जे होइत अछि से फल देबयवला होइत अछि, मुदा एहिठाम एक बातक हमरा लोकनि देख रहल छी कि वृक्ष लोकके छाँव सेहो दैत अछि। एहिके बादो किएक प्रभु यीशु मसीह ओहि वृक्षके श्राप दऽ देलखिन आ ओ सूखि गेलैक? कारण यैह रहैक कि ओ वृक्ष फल आनयवला नहि रहैक। मुदा एहिठाम हमरा लोकनि एकटा आत्मिक बातक सीख रहल छी वा एना कहियो ईश्वरीय बातक सीख रहल छी, ओ ई थिक कि प्रभु यीशु मसीह आत्मिक रूपे मनुख जातिके मजगूत होयबाक संदेश दऽ रहल छथि कि हमरा लोकनि आत्मिक रूपे खूब मजगूत बनि जाय। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, परमेश्वरक ऊपर विश्वास करू। देखियौ, प्रभु बड स्पष्ट जकाँ बड सरल भाषामे एहि बातक बता रहल छथिन। जेना हम आरम्भेमे कहने छलहुँ हेँ कि श्रीमान मरकुस बड सरल भाषामे विश्वास करैत रहथि, बड स्पष्ट भाषामे विश्वास करैत रहथि। प्रभु एहिठाम प्रार्थनाक विश्वासक ऊपर लहराबैत झंडा फहरा रहल छथिन आ कहि रहल छथिन कि प्रार्थनाक ऊपर विश्वास करू, परमेश्वरक ऊपर विश्वास करू, हुनक पूत यीशु मसीहक ऊपर विश्वास करू जे परमेश्वरक एकमात्र एकलौता पूत छथि। परमेश्वरक मेमना छथि जे समस्त संसारक पाप अपना ऊपर उठा कऽ जा रहल छथिन। प्रभु यीशु मसीह एहिठाम समस्त संसारक पाप अपना ऊपर उठा कऽ प्राण देबाक लेल जा रहल छथिन। एहि बातक अहाँ खूब नीकसँ सीख सकलहुँ हेँ। प्रभुक महिमाक कारणे, प्रभुक दयाक कारणे अहाँ एहि बातक मनन कऽ सकैत छी। तैँ हम अहाँसँ कहैत छी, जाहि बातक अहाँ प्रार्थनामे मांगब तऽ विश्वास करू जे ओ वस्तु अहाँके भेट गेल और अहाँके ओ वस्तु भेटा गेल बा एना कहियो अहाँके ओ वस्तु मिल गेल। एहि बातक अहाँ 11 अध्याय के 24 पदमे जाहि बातक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम एहि तरह लिखल गेल छैक, तैँ हम अहाँसँ कहैत छी, जाहि बातक अहाँ प्रार्थनामे मांगब तऽ विश्वास करू जे ओ वस्तु अहाँके भेट गेल आर ओ अहाँके लेल भऽ जायत। देखियौ कतेक सरल भाषामे एहि बातक प्रभु बता रहल छथिन। प्रभुक ऊपर पूर्ण विश्वास यह कुंजी थिक जँ अहाँ उद्धार पाबैके इच्छा राखैत छी। जँ अहाँ चाहै छी कि ईश्वरक दृष्टिमे अहाँ एकटा नीक मनुख कहाबी वा बनी तऽ इएह मुख्य वस्तु थिक जे अहाँ हुनका ऊपर विश्वास राखी आ एम्हर ओम्हर नहि जाउ। प्रार्थनाक साथ अपन जीवनक आरम्भ करू आ प्रार्थनाक साथ आ शान्तिमे अपन जिनगीक अन्त सेहो करू। जाहि कारणे परमेश्वरक महिमा, हुनक कृपा आ दयाक अहाँ अपना जिनगीमे देख सकैत छी। इएह छनि प्रभुक वचनक बात जे आजुक दिन हमरा लोकनि सीख रहल छी। अहाँ जँ क्षमा नहि करब तऽ अहूँके स्वर्गीय पिता क्षमा कहियो नहि करताह। एहि बातक अहाँ 25 आ 26 पदमे देख सकलहुँ हेँ। प्रभु एहिठाम क्षमाक ऊपर जोर दऽ रहल छथिन कि जँ अहाँ क्षमा करैवला मनुख नहि छी तऽ केओ अहाँके क्षमा नहि करताह आ परमेश्वर सेहो अहाँके क्षमा नहि करताह। एहिठाम प्रार्थनाक शर्त अछि, तकरा बाद क्षमाक शर्त सेहो बतायल गेल अछि। तरह तरहक प्रश्न फरीसी लोग हुनकासँ पूछैत छथिन, मुदा प्रभु बड्ड नीकसँ ओहि सबके जवाब दऽ रहल छथिन। प्रभुक महिमाक कारणे एहि बातक अहाँ सीख रहल छी। हम अहाँसँ कहब कि अपन पिताक संग आगाँ बढ़ैत रहू, एहि बातक सीखैत रहू। आ ओ फेर यरूशलेममे अयलाह। जहन प्रभु यीशु मन्दिरमे रहथि ताहि कालमे महायाजक, शास्त्री आ धर्मवृद्ध यीशुक लग आबि गेलैक। ओ यीशुसँ पुछलनि, अहाँ ई सब काज कोन अधिकारसँ करैत छी? ई अधिकार अहाँके के देने छथि जे ई काज अहाँ करू? एहि बातक अहाँ एहि अध्यायके 27 आ 28 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। ओ सब अपन फिराकमे छलाह कि कोना हमरा लोकनि प्रभुके फंसा दियनि। हमर भाय बहिन, देखियौ जे प्रभु अपन जान देबाक लेल तैयार छथि हुनका फंसाबैके फेरामे ओ सब रहथि। एहिठाम दू तरहक लोकक हमरा लोकनि देखैत छी। पढ़लो लिखल लोक कहियो कहियो परमेश्वरक नहि मानैत छथि। कारण की अछि? हुनका अपन ज्ञानक प्रति, ज्ञानक ऊपर खूब घमंड भऽ जाइत छनि। ओ बुझैत छथि कि हम जे सीखने छी वएह सब कुछ थिक, मुदा परमेश्वर किछु नहि छथि। एक गोटे एहिठाम एहि बातक कहैत छथिन, उदाहरण दैत छथिन कि मानि लियौ अहाँ खूब विद्वान मनुख छी आ काल्हि जँ अहाँके तबियत खराब भऽ जायत, अहाँ जँ पागल भऽ जायब तऽ एहिमे केकर दोख अछि? बा ई बुझियौ ई कोना कऽ अहाँके जिंदगीमे भऽ गेल कि तहनो अहाँ खूब विद्वान कहायब? हमर भाय बहिन, एकटा बड पैघ प्रश्न अछि। जँ प्रभुक हमरा लोकनि प्यार करैत छी तऽ एहि तरहक भावनाक हमरा सभक हृदयसँ निकालैटा पड़त। प्रभु यीशु कहलनि, हमहूँ अहाँ सभसँ एकटा प्रश्न पूछि रहल छी, हमरा उत्तर दिअ, तहने हम अहाँक सभक एहि प्रश्नक उत्तर देब जे ई सब काज कऽ हम कोनाक अधिकारसँ वा किनका अधिकारसँ कऽ रहल छी। यूहन्ना बपतिस्मा दाता स्वर्गीय दिससँ रहैक वा मनुखक दिससँ, हमरा उत्तर दिअ। देखियौ, प्रभु यीशु मसीह स्वयं हुनका सभक पुछलखिन कि यूहन्ना जे बपतिस्मा दैत छथि ओ किनका दिससँ छनि, ईश्वरक दिससँ वा मनुखक दिससँ? ई प्रश्न बड्ड सटीक भऽ गेलैक वा हुनका सभक हृदयमे लागि गेलैक। ओ सब बुझि गेलाह कि प्रभु यीशु मसीहक प्रश्नक उत्तर हमरा लग अब नहि अछि। तहन हुनका सब अपनेमे मंत्रणा करऽ लागलखिन कि प्रभुक उत्तरक हम की दियनि, एहि प्रश्नक उत्तर हम कोना कऽ दियनि, हमरा लग तऽ नहि अछि। मुदा ओ खोलि कऽ नहि कहै छथिन कि हमरा सभक लग एहि उत्तरक उत्तर नहि अछि, एहि प्रश्नक उत्तर नहि अछि। किएक तऽ उत्तर आ प्रश्न दोनो ओहिमे रहैक, तैं हम कहलहुँ हँ उत्तरक उत्तर। परमेश्वर एहिठाम एतेक नीकसँ बड्ड सरल भाषामे हुनका सभसँ पुछलखिन, कहाँ बताउ कि यूहन्ना बपतिस्मा दाता जे बपतिस्मा दैत छथिन ओ स्वर्गक अछि वा मनुखक दिससँ अछि? ई बात हुनका सभक लेल नीक नहि रहनि। ओ आपसमे वाद विवाद करऽ लागल कि जँ हम कहबै स्वर्गीय दिससँ तऽ सेहो नीक नहि हैत आ जँ कहबै हम मनुखक दिससँ तऽ सेहो नीक नहि हैत। तहन ओ सब अपनेमे वाद विवाद करऽ लागलखिन। जँ हम कहब जे स्वर्गीय दिससँ तऽ ओ कहता जे अहाँ सब हुनका ऊपर विश्वास किएक नहि कयलहुँ हेँ, आ जँ हम कहबै कि मनुखक दिससँ तहन हमरा सभक लेल ठीक नहि होइत, किएक तऽ ओहिठमाक लोक हुनका एकटा पैघ भविष्यवक्ता मानैत रहथिन। अंततो गत्वा ओ सब यीशुके उत्तर नहि देलखिन। हमरा सब जानैत छी किएक नहि देलखिन। प्रभु कहलनि, हमहूँ अहाँके नहि बतायब जे ई सब काज हम किनका अधिकारसँ कऽ रहल छियनि। प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्ट जकाँ बताबैत छथि। हमर भाय बहिन, की अहाँ आजुक दिन एहि बातक बुझलहुँ हेँ? की प्रभुक संग अहाँ चलैवला छी? की हुनक सामर्थ्यक अहाँ पहचान गेलहुँ हेँ? यैह बात प्रभु आजुक दिन अहाँसँ चाहैत छथि। वाद विवाद करलासँ कोनो लाभ नहि हैत। तहन लाभ कोना कऽ हैत? जँ अहाँ वचनक ऊपर ध्यान करबैक तहन अहाँके लाभ हैत। एक गोटे कहलखिन कि यौ, वचनक अध्ययन करलासँ की लाभ? तहन हुनका हम कहैत छियनि कि जँ अहाँ अपन माय बाबूसँ प्रेम करैत छी तऽ अहाँके की लाभ होइत अछि? ओ आदमी चुप भऽ गेलाह आ कहलखिन कि नहि, अहाँ ठीक कहैत छी। तहन एहि तरहक बात प्रभु यीशु मसीह फरीसी लोकके जवाब देलखिन, कहाँ बताउ कि अहाँ जे कहै छी, जे सुनै छी से ठीक अछि की? तहन फरीसी लोक, धर्मवृद्ध लोक, सदुकी लोक किछु नहि बजलाह, किएक तऽ हुनका लग प्रश्नक उत्तर नहि रहनि। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब निरुत्तर भऽ जाइत छी, कहियो नहि कहियो लगभग सब दिन निरुत्तर रहैत छी। मुदा एहि बातक मानबाक लेल हमरा लोकनि तैयार नहि होइत छी। तैं परमेश्वरक वचन हमरा सभक जिंदगी में काज नहि करैत अछि। तहन अब हम अहाँसँ कहब कि एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन करू, तहने अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। अब तऽ हम कहब कि आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। फेर हम अहाँसँ दोसर दिन कथा करब। जँ अहाँके मोनमे प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम जरूर पाती लिखैत रहब, किएक तऽ हमरा सब अहाँके लेल प्रार्थना करैत रहैत छी। अहाँके पातीसँ हमरा सब खूब उत्साहित होइत छी कि अहाँ सब परमेश्वरक वचन सीख रहलहुँ हेँ। तहन हमरा जाय दिअ। प्रभुक इच्छा हैत तऽ दोसर दिन फेर अहाँसँ हम भेंट करब आ परमेश्वरक वचनक ऊपर मनन करब। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।